अपन माता पिता आओर परिवारजनके प्रणाम करैत ई छथि पुष्पेश। पुष्पेश अपन पहिलुक प्रयासमे आईआईटी के प्रवेश परीक्षामे 691वां स्थान हासिल केला। पुष्पेशके सफलतासँ हुनकर माता पिता आओर दादी बहुत खुश छथिन। सम्पूर्ण मिथिलासँ लगातार हुनका बधाई संदेश भेट रहल छनि। पुष्पेशके कहब छनि जे एहि सफलतासँ हुनकर मनोबल बहुत बढ़ि गेलनि अछि आओर आगू ओ यूपीएससी के परीक्षा सेहो क्रैक करबाक इच्छा जाहिर केलाह। ओ देश आ समाज के सेवा के लेल काज करय चाहैत छथि। हिनका सँ बात केलाह पत्रकार मलय जी। हमर नाम कुमार पुष्पेश भेलै। हमरा ऑल इण्डिया रैङ्क 651 रैङ्क एलै। हम दिल्लीमे दिल्ली पब्लिक इसकुलसँ पढ़ै रहियै आ फिर जीसँ हम अपन कोचिंग करै रहियै। एहिमे मुख्य रूपसँ कोन एहन विषय छै जकरा पर ध्यान केन्द्रित करना चाही? मुख्य रूपसँ एकरामे फिजिक्सपर ज्यादा ध्यान देना चाही, कियाकि ओ कनिटा ट्विस्टिंग होइ छै। एहिसँ पहिने भी कोइ एहन परीक्षा जकरा अहाँ क्वालिफाइ करलियै? हँ, एकरसँ पहिले भी ढेर बहुत सारा परीक्षा हम देलियै रहए, जेना कॉमेडके देलियै, जाहिमे हमरा 28वाँ रैङ्क एलै, आ V I T Vellore institute of टेक्नोलॉजीके परीक्षा देलियै रहए, जाहिमे 52वाँ रैङ्क एलै रहए। अहाँके पढ़ाइ लिखाइ शुरुआत कतऽसँ भेल? हमर पढ़ाइ लिखाइ शुरुआत पूर्णियाके अर्सलाइन कॉन्वेन्टसँ भेलै रहए। ओकर बाद हम क्लास 7मे बोर्डिंग हाउस ज्वाइन कर लेलियै रहए कर्सियङ्गमे। इसकुलके नाम हिमालय बोर्डिंग इसकुल छियै। क्लास 10 पास करिके हम दिल्ली पब्लिक इसकुल मथुरा रोडमे प्लस 2 पास करलियै। अच्छा, एकटा सवाल उठै छै कि जब बच्चा पढ़ै छै तऽ ओहिमे परिवारक माहौल कतेक काज आबै छै? परिवार बहुत काम आबै छै, कियाकि परिवारेके मनोबलसँ बच्चा आगाँ बढ़ि सकै छै। परिवार साथ देतै तऽ सब भऽ सकै छै। अच्छा, अहाँके बाबूजी की करै छै? हमर बाबूजी इनकम टैक्स ऑफिसर भेलै, हजारीबागमे पोस्टेड। अच्छा, अहाँ कए भाइ बहिन छी? हमर दू बड़ी बहिन छै। की करै छथिन? बड़ी बहन हमर इंजीनियर रहै, जे फोर्थ ईयर कम्प्लीट करि लेलकै हँ, आओर छोटी बहन कलिंगा यूनिवर्सिटीमे मास कम्युनिकेशन डिपार्टमेन्टमे छै। आगाँ अहाँके की लक्ष्य है? आगाँ हमर लक्ष्य UPSC crack करिके देशके सेवा करना छै।